घड़ी लेट भऽ गेलै। हमर जान आइ बद होती पिताइल। आइ तऽ चॉकलेट दे है नहीं, चॉकलेट दे नहीं देबै हम ओकरा, चॉकलेट तऽ केना रहतै? चाहै छी केनो कऽ के मना लेबै हम ओकरा, चाहै छी याहे जान। जाओ, नहीं बोलो हमरा से। कैला खिसियाल छी कहू तऽ? हम कला नहीं खिसिया को पहिने आ रोज दे दिन आइले पर पोस्ट दे दिन नहीं एलिए पिटने लहरतै। सोना ओते नहीं पिताओ, अहाँ तऽ भुल्ला के चिन्हबे करै छी ने? हाँ चिन्है छियै। उहे बाइक अति स्पीड में हकी नहीं से सार बाइक पर से गिर पड़ले से ओकर टांगे टूट गेलै तो उ भरना भेलै हॉस्पिटल में। भरना भेलै उ तऽ अहाँके टेंशन से केला झूठे के कोता? ई उ तऽ केनो हमर दोस्त है ने आय, आ ओकरा कुछो भऽ जेतै तऽ हमरा टेंशन नहीं होते, तो वही दुआरे ओकरा हॉस्पिटल में लऽ के गेल छलियै। हे अहाँ नहीं पिताओ, आइ चॉकलेट दे ने तो वही दुआरे हम अहाँ लागी चॉकलेट लऽ के एलियै। लऽ के एलियै? हैप्पी चॉकलेट दे। सेम टू यू ये, thank you. हाँ खाओ ना, फाड़ फाड़ के खाओ, लाओ हम फाड़ दै छी, लाओ। होतै दूगो रहे में, एगो अहाँ खा ले एगो हम खा लेब किया? नहीं अहीं दुनू खा लू, लू। अहूँ खा लेब। हम तऽ लू ने, तऽ अहाँके हम चॉकलेट तऽ दैए देली, तऽ आब हम जाइ छी आइ घरे। नहीं नहीं जाय पड़े कोई छम। कैला? नहीं अहाँ हमरा चॉकलेट से मतरे मना, हम नहीं मानै छी। चलू होटल में हमरा बड़का केक वाला चॉकलेट खियाब। हे दोसर दिन अहाँके हम चॉकलेट खिया देब। नहीं। काल्हि प्रॉमिस दे ने हम आयब। ओ भुला न है। हाँ। ओकर माय बाप नहीं जाई हॉस्पिटल में, ओकरा देखभाल नहीं करी, हमही छियै दोस्त छी ने, केनो कऽ के जाय पड़ती ने। चलू ने हमहूँ जाइ छी अहाँ जोरे। अते सुंदर भऽ के अहाँ हॉस्पिटल में कथी करऽ जेबी कहियौ तऽ? हॉस्पिटल में कते छौड़ा सब रही बद के किच किच करी आ केकरो नजर लागि जेतै तऽ हमरा बढ़िआँ नहि लगतै, ओहि दुआरे कहै छी नहि जाउ अहाँ हॉस्पिटल में आइ। हाँ होते तऽ जाओ, लेकिन खाना खिया के जल्दियो चल आयब। होते लू जाइ छी, बाय बाय। बाय बाय। आ हे हाँ कल कोन दिन आके मालूम होइबे है ना? हाँ प्रॉमिस दे मालूम है। हाँ तो जल्दी चल आय, बिसरब नहीं। होते हम चल आयब, अहाँ टेंशन अरे नहीं लियौ। बाय। बाय। कबे से इंतजार करै छी, अभी तक ले नहीं एली, कथी भेल ही नहीं भेल ही हमरा कतौ समझ में नहीं अभी, कहियो नहीं टाइम पे ही नहीं अबित रही हैं, लेकिन हम तो रुइसे रहबे नहीं की तो ओ भगवान हो। ए केकरा आसमे छै अठारह भेल? छी नहीं केकरो आस में, तोरा ओइसे कोन मतलब हो? वैसे हमरा कोन मतलब रहत, ला न खाइ। हे तोरा ला चॉकलेट नहीं है, हमरा अपना पोठिया ला भरला हब चॉकलेट। ये जे तू तऽ खाली हमरा दिल में छै, तऽ हम चीर के देखा दियो बोले। पत्ती हम आनि दियो घर से काट देबो बीचे बीचे। छोड़ दे छोड़ दे, ओहि के जरूरत नहीं है, जब अहाँके विश्वास नहीं है बता। आ हे अहाँ आँखि मुनि के पूरा दिल दिमाग से देखियो ना, आँखि मुनि के खाली हम आबि। आँखो मुनबी नहीं? हाँ। आँखो खोलने रहबी तऽ हमरा पोठिए नजर अयती, बुझलियै? एक बार जे मुनि के तऽ देखियो हम अयबै। हम कला आँखि मुनू, आ हमरा विश्वास है हमरा तन मन में नहीं हमर पोठिए ही है। ये एक बार जे आँखि मुनि के तऽ देखियो हम नहीं आबि नहीं तऽ अहाँके हम टोकबो नहीं करब, बजेबो नहीं तोहर करब। बोली सुन के हमरा दिमाग पाकि गेल हब। एक बार जे आँखि तऽ मुनियौ ना। आँखि मुनियै? हाँ। तऽ अच्छा तोरा बात आइ कहिए ले छलै। हाँ। आब खोलियौ ना, खोलियौ ना, हम छली ना। ओते यहाँ खुश नहीं रहू कि अहाँ दूर दूर तकली नजर नहीं ले, आ जतऽ नजर अबै छल ततऽ हमरा पोठिए जान नजर अबै छलै, बुझली ही? अहूँ ओते खुश नहीं हो बुझलियै, पोठियो ना हबै आबे वाला, ओनाहिते चॉकलेट धैले रह जाइत। हे ओते हमरा ज्ञान नहीं दे, बुझली ही? नहीं पटै छौ तऽ केना करै छी रे पटाबेला रे? हमरा विश्वास है हमर पोठिया अयबे करतै, चॉकलेट लेबे करतै, हमरो खिएतै। हाँ। ओकरो हम खिएबै। यो छोरा पोठिया कखनो घरमे नहि रहै छै, सरवा की करै छै नहि करै छै, कतऽ रहै छै कोनो अता पता नहि। अरे कतऽ गेल छली? घूमा। रे चार सब दिन घुमले से पेट भरतौ, पढ़ाई लिखाई में ज्यादा तेरे बाई छै आ खाली पाई के तू पानि जकाँ बहाइ जा आँय। यहाँ उमेर छियौ, कुछ कऽ ले आ सीख ले। माय गए दे त बुढ़बा हमरा बुद्धि सिखबी हो, ई बुढ़बा के बहुते बुद्धि बुझाइ भऽ गेलै, जरा हमरा बुद्धि सिखबी हो गए नहीं सुनी छियै। आइया केला कुछो करै छै हमरा बेटा के या? जा तऽ हम समझेबो नहि करबै। केला समझेबै हमर बेटा के? बिगड़ल जाइ छै दिन दिन, नहि समझबियै। ए अब अहाँके बेसी बुद्धि ज्ञान भऽ गेल तऽ अब अकेले घर में रहू आ टेहु टेहु करैत रहू, हम दुनू मतलब बेटा चल दिन नहीं रहा। चल चल। हे गाय हे गाय सुन न तऽ आप कैला रोकी छा? अच्छा चलिए, हम कुछो नहीं कहबै, कुछो नहीं कहबै सर तुम। हे हे। अब कुछ नहीं कहबै, घरे में रहो, अपने सब जहाँ कहबै पिघला उहे मनते। हाँ से याद करिया, आप कुछ कहबै ने तो चल जबो। आप कुछो कहतो तऽ हमरा कहियो। चल। तोरा रह। चल। गाय देखी छी पेन के पकड़ के मारी जाओ। कर लेबो। आब हम। बौआ रहो सुगाई दाढ़ी सारी कटा लेने कते हैंडसम छै हमर बौआ दुआ तऽ करू बाप रे कते निमन है तऽ ओ बा ओ बित्ते मारी ना चला बाबू मारी छलियै? नहीं दा दूध भात दियो बौआ के खेते चल। पड़ल रहते और तोरा तो रह ए मुगिया के जा नहीं कोनो सार के एना के ससरी दाबै जे पतो नहीं चलते की करै छी अरे सार मुगिया तेहने छौरा तेहन सब सार 25 ग्राम हमरे घर में ढेरिया गेलै संजू गे कथी ओना कला चॉकलेट केने से झूठे के कथी की ललिता गे आइ चॉकलेटे दिन छलै ने तो हमर वाला नहीं एली आइ चॉकलेट खाए हमर जान नहीं फूल के खेत में आयल छलै भेंट करेला हमरा से आ वो अपने हाथे खिया देलकै आ हमहूँ खिया देलकै तोरा सबके कते बढ़िया हूँ लवर आ हमर केहन बता शंका आइ चॉकलेटे दिन में नहीं एलो हमरा जरा चॉकलेट खाए लगबे करे छै तेहन तऽ कोन बॉयफ्रेंड पूछतौ तोरा हे ओहन बात बजे से कहियो कहि दै छै अपने आप के नहीं सोची सब बहुत सुंदर छै कथी घुनुर घुनुर तू सब 24 घंटा करैत रहै छी कथी नहीं बात गे माय कुछो नहीं ओनाहिते बतियाइ छै हमसब छौरी छौरी में हां त काम धंधा पर कुछो पर सुरता छौ तोरा कि नहीं छौ हैं तो करबे करे छै तब हम कथी जाए हम ही करबै तोर ससुरा में हम ही जेबो काम धंधा करे ले आ काकी हम सुन धिया पुता छी तऽ धिया पुता से कोन काम होते करे है चुप सुखले यहाँ तऽ और छियै आइ गे आ कथी बात होइ छलैया तोहर वाला हमर वाला आ ई कहै छै चॉकलेट कोनो छोरा मर्दबा के फुसिया न छी नहीं गे माय एकर वाला चॉकलेट नहीं केहन लगे छलै आ हमर वाला चॉकलेट बड़ नीक लगे छलै ओहि लए एकरा कहलियै ने तऽ बड़ दिक्क लगे है झगड़ा करे हमरा से सेहे तऽ छोरा मर्दबा जरा नहीं फसियो बुझले कि ना आ जान जे गेलियो जे छोरा मर्दबा संग फसल छै हमर नाक कटेला तै दिन में ठीक नहीं हेतौ बुझले कि ना गे माय तू कथी झूठे फूसे के बात में लगल रहै छै हम सब ओहन नहि छी कोनो छड़ा तोरा के पटा बुटाबे जाइ छी नहीं आइ काल्हि के छोरी सब हेबे करै छै हमरो कोनो इज्जत ये ना आँय तऽ आजकल के छौरी सब ओहन लेकिन हम सब नहीं छी तऽ तू सब काल्हि के छै आइयो के तऽ तूहो सब छै चल घर चल काम धंधा पर ले चल आबै छु 5 मिनट रुक ना हँ के गाम सुन बतियाइ छियै हाँ बबलू हाँ हगली कि नहीं रो कैला हक भैया रो आई काने हग दे छिए आई चॉकलेट डे ओ भैया हैं? ये हॉग डे चॉकलेट डे तोरा वैसे कोन जरूरी छ रे बेंगवा रे हमरो नहीं बुझल छलो भाई की कहियो हम जे जा रहल छली ने रास्ता में हाँ तऽ लड़का लड़की दूटा एना कऽ पजियाइ आ कही आइ छी हग दे जानू हग दे जानू तऽ हम कहलियै ओ एकरा कहै छै हग दे तऽ हम तऽ सोचलियै एना जे हगै लए मिलै तऽ हम भरि दिन हगिते रहतियै रे ओ, एक नंबर के महा लवरा छ हौ रहते रे कहलकै हम लबरा छियै तऽ तू बाबा जी बनि जो कमंडल का कुट्टी में रहिए आई रो तू लबरा नहीं छे त कैले शादी बियाह केने छ सब तोरी वाली के दादे हमरे हैं? दिमाग नहि छ हैं ऐसुर लगबा होता ओकरा एहन बात बजै छ ऐसे लगबे त की बोले तू बाते तेहने बदै छी मुंह हग कर लेती है जा ना कार्य घर में हग आ बात हाँ काय कैला मुंह फुला लेला कैला नहीं मुंह फुलेतै ई भाव बताब कुछ नहीं बुझे खाली का बोलो सब तारी वाली के दऽ दिया दिमाग ना चो तोरा एकरा दिमाग अरे हम कह देलियो आइन लेलियो थोड़ी सब तरी वाली के ले हम जाइ छियो रे सब ही पापी आदमी है भैया बैठा ना जो तो अब बैठा ना ए बेंगवा ले आबै छौ घरे हग दे के लागी किचकिचा दे छ तू नहीं बात नहीं बुझै छी ई छौड़ा तुरंते पिता दे ते दुआरे किचकिचा दै छै तू बात- ओहो वही लागे अपना आर के जेर में नहीं बना वाला हो मूर्ख छै ई आदमी नहीं आई रो चॉकलेट दे तू मने ला के नहीं रो हाँ काका मना लेलिए मना लेली हाँ खियाइयो देले ताबे खिया देली तू खियाल है कि नहीं की करो हमरा नसीब में ने बबलू हाँ चॉकलेट डे नहीं छै लिखल बुझला ने तो काल्हि हम हगे हगी देख लेबै हम बुझि गेलियै देखे के ई जुड़ा ले छ हाँ बूढ़ भेलै की आ करबै सुनो कथी कहै छै आँय, हम मिलबा हाँ या मतलब हमर होता तऽ के होता तोहर के हेतै पुतवा होता नहीं हाँ तो पुतौआ तो तू हमरा अगले पठा दिए एहन बात बोले छा तब नहीं मिलेला यहाँ हेतै हम डमरुए कनिया से मिल लेबै देखा फेरो तू ले हम जाइ छियौ हमरा जाय पड़तौ पूरा निर्लज छ तू मगर हो अरे जवान में थोड़े ने की छलिए कते लबरा छलिए जे की जा जा ओते खान से खेत ने बैठले बैठले झाव लागल तऽ चलि एली ओना कहने छली प्रोमिस डे दिन सबेरे चलि आयब नहि से नहि एलै जब ओ प्रोमिस डे में नहि एलै तऽ कोन बॉयफ्रेंड हमर अब ओकरा से हमरा मतलब नहीं है कथू के नहीं सोना कैला पिताइ जाओ छी सोनमा ए लेट भ गेलै। हम कहले छली ने भुला के उ सार के हॉस्पिटल में चल गेल छलिए देखे लागी। तो जाओ ना हॉस्पिटल, हमरा कथि करैली झूठे के नाटक करला। नहीं रुसु, एनी घुमू ना, एनी घुमू ना। हम नहीं बात घुमै कहै छी अहाँके, ये घुमू ना। कथि भेल का मुँह चार छै झूठे के? हैं? सोना नहीं पिताओ, नहीं पिताओ लो, केना घुमि जाइ है। एकटा बात के छी, कान खोल के सुन लू। हाँ, कहू ना। आइ दिन से अहाँ से हमरा कोनो रिश्ता नहीं है। हे ओना नहीं बाजू ना। हे आ हम ई ये नी तऽ घुमि के पहिने तऽ कला घुमिए हाय। हे आइ प्रोमिस दे है ने, तऽ आइ हम अहाँ से ई प्रोमिस करै छी कि आब अहाँ जे कहबै ने हम से करब आइ, और अहाँके कहियो नहि छोड़ब, सब दिन हम अपने बना के राखब। आई हमर जान हमरा साथे प्रोमिस तऽ कऽ लेलकै आ काल्हि हमरा तऽ हक डे रहती ने, तऽ दिन गोरा हक करबै ओकरा तऽ बुझा कोनो तऽ सरप्राइज तऽ दिअ पड़बे करतै। जाची ललिता के संग कऽ लिअ आ काल्हि मे तऽ हम अपना लवर के तऽ गिफ्ट देबे करबी, हक दे करबी तऽ ओहो अपना लवर के गिफ्ट दऽ देतै आ हमहूँ अपना लवर के दऽ देबै गिफ्ट। हे हम अहाँ से ई प्रोमिस करै छी कि आब हम अहाँके कहियो नहि छोड़ब, अहाँ जे करब ने कहब ने से हम करब आब। सच कहै छियै? हाँ साचो। तऽ अहाँ हमरा से सही टाइम में करेबै नहि? हाँ ई के हो? ई हमर बॉयफ्रेंड है। कहे ने कि ताकेला। ये नहीं घूमियो ना, हमर साथी है। ओ ओकर साथी छै कि नहीं? ये केना चली तिनका फेस देखा दू ना। हे हम ई प्रॉमिस कइले छी, प्रॉमिस देमे कि हम अपन जाने मन सिवा केकरो ने हम अपन फेस देखेबी कोनो छौरी सबके नहीं, ओहि दुआरे हम अपन मुँह झाँपि लै छियै। ये मुंह घायल ना, हमर साथी है। नहीं, नहीं। देखो ये ललिता। हाँ। मेकरो बात चिन्हर चिन्हर जे लोगी। चिन्हर चिन्हर जी का? हाँ। कही ने तो किए हो? आगे हमर लवर के बात जे लोगी। आ गई तो तोर लवर के हो? हमर लवर हाँ पोठिया। पोठिया? हाँ। आ गई तो पोठिया है। हाँ? आ बात नहीं बुझै छियै, हमरे नाम है पोठिया। नहीं देखो ना, ये! नहीं। नहीं देख दे भाई। नहीं। ये के का देख दू ना। गेहुआ। आ गई तोर लवर हो? हाँ, आई प्रोमिस छली ना, हाँ। हमरा से प्रोमिस क के गेल नी। आई आय एकरा ला गुलाब आ गेल छल प्रोमिस करेला। आय एकरा हम चिन्हबो नहीं करै छी, के है? आ ये ना केला बजै छी या? आय ओना नहीं हमरा देह में करू, हट। हमरा नहीं चिन्है छी अहाँ? नहीं। झूठ नहीं बाजू, जल्दी कहू। साचो कहै छी हम। गे ललिता, तोरा विश्वास नहीं होई हो? गे हमरो नहीं होई विश्वास, तोरा लहु कोनो सबूत हाँ, देखो। देखी हमरा मोबाइल में फोटो घिचै नहीं है। देखी तो गे ललिता, आई रोज दिन के है ना? हाँ। देखली ना? प्रोमिसो दिन के हाँ। कथी कसुआ? अब बाबा, अब बाबा, अब बाबा। बाबा, मारते मारते दरा तोड़ देलक। केहन मोल होय या आय ते भाग पड़ी बानी तर मोर के वाला नहीं तन तब के ललिता के छोरा से पनी विश्वास करेला। सुखई तोरा क्यों नहीं भेटल? हमरे बॉयफ्रेंड तोरा भेटल छलो। अगा वो हमर लवर छली तब तोहर छलू। अंके तोर कैसे लवर कत पहिने? हमरा 3 साल से तोर 3 साल के लवर छल ने, उ केकरो लवर नहीं बुझली, उ झूठे के टाइम पास कर छल अपना सुन साथे। अंके केहन छै कि अपना सब अपनो सुन कति विश्वास छली कले ने पठिया पर। आजकल के छोरे सब लफुआ।